बाबा ओ बाबा, हमरा बुझाइए हमर बाबा वहाँ गेलै। बाबू के काम धंधा रहे नहीं, करते की बैठले बैठले झपला जाए। हो बाबा, बाबा वहाँ गेल। हाँ ए मूर्ख, दिमाग छौ कि खत्म भ गेलो? ध्यान में चने दिख रहल जी। जा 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 जा, ए, ध्याने में छा। 10 बजे तक लिए कहलिए कि सीधा लग के चल लिया, कहाँ रखिया। गोर लगे छिया ला, इच्छा में एते सीधा पर लग। एतबे ले। जतबे झड़ता ततबे लके एबो हम ना कि हम चोरी क के लबिया। ए मूर्ख, तोरा हम चोरी के जाय देने छियौ हैं? जे एलै आब एकरा तू खीर बनब आ चाहे खिचड़ी, ई तोर काम, हम नहीं करबो, हम बहुते थाकि गेलियै। अच्छा ठीक छै, भोजन हम बना लेबै। तऽ कहलियै बाबा, हाँ? एकटा समस्या देखलियै बा। समस्या? केहन समस्या है? बाबा एकटा बात। कथी? कहलियै अपना कुटिया में महिला के लाबि लेबह तऽ कोनो दिक्कत? चुप दुष्ट कही के, सन्यासी के कुटी में कहियो भी महिला नहीं आबि सकैया, बुझले कि नहीं? बाबा दुखित महिला, दुखित। कोई भी रहे, कोई भी रहे, कदापि नहीं, कहियो संभव नहीं। एहिके बाद चर्चो नहीं करिए, बुझले कि? ओ बाबा ओना नहीं खिसिया, बुझलह? हम जवान पर एहि दुआरे ले लिअ ग कि एगो महिला गेल छलै भिक्षा मांगऽ ने, तऽ ओ सन्यास लिअ वाला है आ ओ बड़ा दुखित छलै कि बाबा, ताहि दुआरे। तोरा कहलियौ ने एक बार बात, बुझली कि नहीं? आइ के बाद जवान से तू स्त्री के नाम लेला तो कान पकड़ के तोरा हम निकाला कर देबो। एगो बात और सुन ले, सन्यासी के कुटी में कहियो भी स्त्री नहीं रह सकैया। ओ बाबा तू तऽ खाली पीतेबे करी छा, मान के चल अपना रह जे रहबे करी छा, आ एगो महिला रहती तऽ कथी भऽ गेलै? ओहो तऽ मनुष्य है ने। देख, घी या मौध जेना एक जगह नहीं भऽ सकैया, तहिना एगो सन्यासी आदमी आ स्त्री एक जगह कदापि नहीं रह सकैया। ला हम तोरे भलाई के लेल कहै छलियै, भोरे भोरे उठि कऽ खाना बनबै छा तऽ अयते ओ तऽ कम से कम मुँह बना कऽ दी तऽ मुँह पकैता। तोरा अपना बनाइले की भेल छौ से बाज। देखी तू अभी बच्चा छी, नदान छी, तोरा बहुत कुछ सीखऽ पड़तौ अगाड़ी जाके, बुझला कि नहीं? हेते बाबा, आप बेसी नहीं खिसिया, हम तोर बात बुझ गेलियै। तू हमर गुरु छा, तू हमरा जे जे कहबा हम से करब। कहबा चाउर गिन तऽ हम चाउर गिनब अखनी। जो ई सबटा ल जो। हाँ। सन्यासी जीवन में बहुते तपस्या, बहुते त्याग करे पड़े जो। हाँ बाबा, गलती भगल बाबा, एहि चीज के बेसी नहीं अथी करिया। आइ के बाद हाँ। जवान में कहियो लड़की के शब्द नहीं आनी। नहीं नहीं बाबा, तू आप जे जे कहबा ना से हम करब। तू कहबा चला एक बीता चल रहा है मात्रे, तो हम एक बीता मात्रे चलेगा। जो भोजन के तैयारी कर। बाबा अहाँ कहली गो हम अपने भोजन करब। चल हम अबै छी, चल। हाँ तऽ से हम बड़ थाकल छी, हम आराम करब। फेर लेट भऽ जेतै हमरा घास लाबे जाय लए। रे पठिया। हाँ माय। चलि एलही? हाँ। थोड़ा के कथी भेलै गो जे अचानक चलि एलै? रे एता तऽ। माय गोर लगै छी। खुश रह। अरे तू जे एलही तऽ फोनो केलही, अचानक जे एलही तऽ फोनो करे ला जरूरी नहीं समझलही, तू चुपेचाप एलही कैला? गे माय काम बंद भ गेलै, अचानक सब कोई के पठा देलके सरदार। ए, ये नहीं सुनै छियै? आ कनका बाहर आउ तऽ। सुतलो रहै छी तऽ हाथ हाथ तऽ कहाँ कहाँ। बाप गोर लगै छै। तो चलि एलही रे? हाँ। तोरा दोनों कहै छै छुट्टी दऽ देलकै, आब ओहि जे काम नहि छै तकरा घरे आबै के छलै तऽ फोन कहि दैके चाही ने। है तऽ एगो काम खतम भऽ गेलै, दोसर काम पकड़तै ने। आइ उ नया शहर में हम कतऽ जइयै खोजऽ लागी काम? हम बुझि गेलियौ तोहर बात, बुझले कि तोरा हो बियाह करैके छौंक लागल, ताहि दुआरे तो भागल अयले हँ, तऽ तोरा काममे थोड़े निमन लगतौ। फेन तू उल्टा पुल्टा बात बजऽ लगला बाप। ये ई छोरा एना नहीं सुधरे वाला ये, हम कहै छी एकरा लड़की नीक ताकि के एकरा शादी करवा दियो, अपने परिवार के लोड पड़तै ना तब एकरा कमबै पर ध्यान जेतै, ओना नहीं जेतै। हम बुझलियौ तो काम धंधा करे वाला नहीं छै, कमाए वाला नहीं छै तोरा। हे देखै छियै कतऽ लड़की भेटै छै, तकर बाद एकरा बियाह करा देबै। होते जा। हे बैग धर घर में। जाइ छी। दियौ दियौ खाय लए दियौ। कनिया। हाँ बाबूजी। तू एना मनवा के कथी लगे रहे छा बैठल? एना जब बैठल रहे छा तऽ दिन दुनिया चलतो, अकेले में कथी सोचैत रहे छा? बाबू, एहि जिंदगी से हम तंग चलि आयल छी, एहि घर में हमरा नहीं नीक लगैत रहैया, मन होइत रहे कि कतहु अकेले रहिती शान्तिसँ बैसल कोइ नहि रहे। कन्या कथी ई सब बजै छ तू? एक तऽ हमर बेटा छोड़ि के चलि गेल आ तूही जो चलि जेबा तऽ हमसब की करबै? बूढ़ जे भऽ जेबै तऽ एक लोटा पानियो देबैया कोइ होतै? तोरे पर तऽ आब हमरा सबके आस है। बाबू एहि दुनियामे कोइ केकरो नहि है, सब अपना अपना लागे जिए है। आ एकटा बात, हमही अहाँ लागे कथी करि सकै छी? कुछो नहि करि सकै छी। बस एकटा ई माया प्रेम के जाल है, कुछो नहीं। कन्या ई सब तू नहीं सोचा। आ हम एगो चीज कथी विचार लिया, ई एते जे सर संपत्ति है उ लऽ के हम की करबै आ केकरा लागी हम रखबै? सारा संपत्ति हम तोरा नाम से कऽ दै छियो आ हम निश्चिंत भऽ जाए। बाबू हमरा सर संपत्ति पर कोनो लोभ नहीं है, हम ई सब लऽ के करबे करबे कथी बाबू? तू कथी सब सोचै छ? अच्छा एक बात कहा तऽ, बुढ़िया केहन छै तऽ तू जानबे करै छो। ओकरा नाम से हम जे संपत्ति कऽ देबै तऽ एको औठा संपत्ति बचत नहीं बचत, तऽ हम देबै केकरा? हम चाहै छी कि संपत्ति तोरा नाम से कऽ दी आ तकर बाद हम उधार भऽ जाए। बात हमर बुझल कर कन्या। ई सौतीन आ बस करू काका के बुझाय मन मोहि लेने है के केना सर संपत्ति अपना नाम पर करऽ वाला बात करी है। असगरुओ काका एक नंबर के पागल है, अपना घर वाली के नाम पर करते से नहीं तो चुड़ैल के नाम पर करी। केना ने गेलै कथी खिया पिया लेने सबके। बाबू हम तऽ कहै छी धन संपत्ति के मुँह माया में कैला हमरा फंसाबैत छी झूठे के, छोड़ि दू ना हमरा। कन्या तू बात कथी लगे ने बुझै छो? मान ला काल्हि भेले हमरे जे कुछो जे भऽ जेतै तऽ उ जे संपत्ति जे रहतौ तऽ तोरा तऽ काम लगतौ, लगतौ कि नहि लगतौ? आ झूठे में तू कहै छ कि हमरा ई नहि करू उ नहि करू, तऽ संपत्ति के मोह माया में नहि रखू, ओना नहि कर। जे हम फैसला लै छी उ सही लै छी, बुझला कि नहि बुझला? ना ओते तू ज्यादा सोच विचार न कर, जा घर के काम धंधा कर, टेंशन में नहीं रहा बेसी, जे भेलै से भे गेलै, झूठे के टेंशन करी। ई मौगियो की ने जहिया से जे उछारा मर के जे सुनलकै या बात सब न, दिन राति रही हब गेट पर बैठ कऽ आ झूठे के घौना पसारैत ओकरा याद में। हमरा तऽ उ चीज सब देखै छी आब तऽ मन जरिए भीतर से, लेकिन करू तऽ करू हम कथी? आ एकटा है जे हमर महाराजा करहीबा जखन तखन कनिया के मूड खराब है, तू जो ई काम कया, तू जो उ काम कया, हमरा तो घर के उजा नौकर बना के धऽ देले। आ ई काम तऽ हमरा एक रति नीक लगैत रहे। ये हे घर से कटु अहाँ जिंदगी भर आबू तऽ आरो कथू नहीं हो। जा तू कथी करे लाग चोरी में? कथी करे हम अइलिया, अहाँ पर तऽ बड़का मुसीबत के पहाड़ टूटे वाला है, उहे अइलिया अहाँ के संदेशा दिया लागी। तऽ कतनी अहाँ के हम खोजली, आँय सोसे चौरी बोआ गेलै तब अहाँ एतऽ भेटली। कैला एहन कोन हमरा ऊपर मुसीबत के पहाड़ गिरऽ वाला है जे हमरा भर चोरी खोज लाग? ये अहाँ के घर में कथी कथी राजनीति होई है से अहाँ के कुछो मालूम है? राजनीति हमरा घर में कहाँ कथू के राजनीति होई है? जहिया से उ छौड़ा मरलै है तऽ केओ मातन मरा के बैठल रहै है आ केओ काम करते करते मरैत रहै है। ई अहाँ के घर में होई या कथी? देखियो अहाँ के घर वाला जते जे सर संपत्ति हबा ना सब ओइ करिकिया के नाम पर करे वाला हबा। 2-3 दिन के अंदर में हम ई बात अपना कान से सुनली, आँखि से देखली, दुनू बैठ के आ बात करे छलै। है कनिया ये केना भऽ सकिया? हमर घर वाला हमरे नाम पर नाम संपत्ति करतै? अहाँ सपना देखै छी कि अहाँ के घर वाला तऽ अहीं के नाम पर कऽ देत, उ जम्मे जगह संपत्ति ओकरा नाम पर करै हब। अहाँ के ना जे हाथ से पूरा चलि जायत तब विश्वास करब हमरा बात पर। नहीं ई चीज ना हम कोनो भी हालत में नहीं हुआ देबै। जते हद तक हमरा जाय पड़ते ना ओहि मौगी के नाम पर एकटा फुट्टी कौड़ी नहीं रजिस्ट्री हुआ देबै। आ बात कर छै पूरा संपत्ति के तब ठीक हब, नहीं तो ना अहाँ तऽ घासे कटते कटते जिंदगी गुजार लेब। हे घरे जाओ पहले कौन हाँ आ ओकरा मौगी के जाके खूब से गारि बात पढ़ब आ घर वाला के कहबै हमरा आइए हमरा नाम पर जमे कऽ दे। नहीं जरूर ई मौगी कुछ जानैया आ हमरा घर वाला के हमरा खिलाफ कऽ के आ उ अपना तरफ पूरा पटिया का पूरा सार संपत्ति अपना नाम पर मौगी करऽ चाही अब। ताहि दुआरे ना हमर घर वाला दिन रात हमरा कहैया चोरिये में जो तऽ कामे धंधा कर। आँय नहीं हम ई घास भूसा आब हम नहीं करबे, जाइ छियै आ तब देखबै छी घरे तमाशा। भले तू हमरा एते बात कहि दे लाग, नहीं तऽ हमरा की पता हमरा पीठ पीछे की की होय हमरा घर में। तू रुक हम देखबै छियै। चलू तब असगरबा। हाँ भैया कहा ना। तऽ कनिया केना रहै छै? ठीक जकाँ रहै छै घर में? हो भैया की कहियो, कनिया तऽ हरदम टेंशनेमे रहै छी, चिन्तेमे रहै छी। जकर दुनिया उजड़ि गेलै ओ तऽ टेंशनमे रहबे करतै। हो भैया, हमरा जेना बुझाइए हमर दुनिया तऽ उजड़े गेल, बेटा तऽ चलिए गेल। हमरा बुझाइत रहै कि पुतोहुओ ने हमरा हाथसँ चलि जाय, चिन्ता होइत रहै एनी टाइम ओकरा देख देखके। देखी बुआ, तोरा कनियाके मनमे डर है। कथी डर है? जे ओकरा हाथमे तऽ किछु छै नहि, ताहि दुआरे ओकरा मनमे शंका है जे हमरा हम रहब केना एहि घरमे असगरुआ। हमरा विचारसँ कनियाके नामपर किछु जमीन धऽ दे, तब ओकरा भरोसा रहतै जे नहि हमरो किछु है। हो भैया, सोचला है तऽ तू बड़ बढ़िया, लेकिन तोरा कहे से पहले हम कनिया के कह देने छी नाम से संपत्ति। ए कनिया के नाम से तो पहिने ही छौ कह देने। हाँ भैया। वाह, बहुत बढ़िया काज करे, एक नंबर के काज तो करे। हाँ हाँ। यदि ई तोरा घर वाली के हाथ में चलि जेतौ तो बुझ ले तोहर संपत्तियो चलि जेतौ आ तोहर पुतोहुओ चलि जेतौ। हो भैया, हम नहीं बुझे छियै कि हमर परिवार केहन सोच के है, केहन लोक छै। ओकरा हाथ में संपत्ति यदि तो एको औंठा रखतै, ताहि दुआरे ओकरा से पहले हम कनिया से पूछ के कनिया के नाम से कह दिलिए। हैं बुआ? हाँ भैया। पुतोहुआ के तोक भरोस दैत रही, अखन देखभाल करैत रही। हाँ हाँ भैया, सही बात। तोरे सबके आशा है ओकरा। हाँ हाँ, अब हम ही नहीं देखभाल करबी तो वो बेचारी के के देखभाल। ला जाइ छै। तो चलो ना भैया, हमरो माल जाल बांधे के, हम चल, जेबे चल। करै छी। चल, चल। साँझ पड़ल जाइ है।